बाबू। हाँ बउआ। बाबू, एक बात कान खोल के सुन ले, अगर भैया कमाए ला नहीं जेतो तो काल से हमू पाई नहीं देबो, फिर हमरा बाद में बीमार नहीं कहियो। अच्छा, हमहू आइ देखे छियै केना नहीं बाहर जाइ छै। चल तो। चलो। हे भगवान, एहन दुख के घड़ी में साइकिलो ने साथ दैया। बुधना रे बुधना। हाँ बाबू, की भेला? देखी बउआ, तोरा हम खिया पिया के गधा जकाँ बना देलियो, आ भरि जिंदगी तोहर खर्चा हम जोड़ैत नहीं रहबो। चल निकल हमरा घर से बाहर, निकल जो। ठीके तऽ कहै छ बाबू, शरम करे शरम, छोटो भाई के तोरा सबके खर्चा जोड़ै छियै, जे कि तू ही हमर खर्चा जोड़ी तऽ लाजो नहीं छ छोटका भाई के कमायल खाइ छ। अरे कनिको लाज छ तऽ चुरुक भरि पानी में डूब के मरि जा। ठीके कहै ई सब, एक तऽ हमर कपार जरल रहे से अहाँ सन बियाह भेल। अरे हम 2 टाइम के खाना नहीं चैन से खाइ छी। अहाँ कान खोल के सुनि लिअ, जाइ छी हमहूँ अपन नहिरा, जहिया कमाए लागब तहिया हमरा लेल आबि जायब। भैया, बुधन कुमार ककर नाम छ? भैया, हमी छे बदनसीब बुधन, कह ना की बात? आप बदनसीब नहीं कह, खुश नसीब कह, खुश नसीब। आप तू दरोगा बन गेला दरोगा, आप तू मुंह मीठा करवाबा मुंह मीठा। वाह बेटा, हमरा विश्वास छले तू एक दिन कामयाब जरूर हेबी। चल बेटा घर चल। अरे हटथिन, की बजै छथिन? अखन ते तऽ घर से भगबै छलखिन ग, अखन ते नीक भऽ गेलनि। अरे चुपू, अहूँ कोनो दूध के धुअल नहीं छी। अरे अखने ने हमर घर छोड़ के हमरा से दूर जाइ छलियै ने। अरे मुसीबत में सबसे पहिले पत्नीये साथ दै छै, अहाँ तऽ हमरो छोड़ के भागल जाइ छलियै। अरे बाबूजी, पैसा के कीमत कखनो इंसान से बढ़ के नहीं भऽ सकै छै। अरे भाई, तू तो छोट भाई छली, तू तो बड़ भाई के इज्जत के कचरे कऽ देली। अरे परिवार में कोनो दिक्कत होइ छै तऽ सबसे पहिले एकर साथ दै छै छोटका भाई, तू तो हमरा घरो से निकाललक। कोनो बात नहीं भाई, अब तोरा सबके हमरा अब कोनो जरूरत नहीं छै, कोनो जरूरत।